नमस्कार। एहि श्रृंखलाके दोसर अंक लऽ कऽ अयलहुँ हेँ आइ। पहिल अंकमे विजयादशमीके शुभकामना लऽ कऽ प्रस्तुत भेल रहौँ। आइ कोजगरा छै। विजयादशमी शक्तिके पूजा होइ छै, मातृशक्ति, नारी शक्ति। आशा अछि सब श्रोता दर्शकके नारीके शक्तिके प्रति आदर देखाबऽके भावना आयल हेतनि। आइयो तऽ नारी शक्तिएके पूजा छै, मुदा लक्ष्मीके रूपमे सम्पत्ति, सुख, सन्तोष सब किछुके जे देवी छथिन। कहबी छै जे आइके रातिमे लक्ष्मीजी घूमै छथिन घर घर, को जाग्रत, के जागल छी से कहैत, आ जे जागल रहै छै तकरा पर हुनकर आशीर्वाद भेटै छै। तऽ जागलके अर्थ नींदमे नहि रहनाइ मात्रे नहि होइ छै। जागलके अर्थ होइ छै जे जागृत रही। अंग्रेजीके शब्द छै अवेयर। देश, काल, परिस्थिति, समयके ज्ञान, अर्थतंत्रके, राजनीतिके, समाजके, सबके प्रति यदि जागृत रहब तऽ जीवनमे सँ जे समस्या तऽ अयबे करै छै। यदि जीवन छै तऽ समस्या रहतै, तऽ सब समस्याके समाधान खोजऽके शक्ति प्राप्त होइ छै। तऽ से अहाँ सब जागृत रही, से बहुत बहुत कोजगराके शुभकामना अइ। आ अहाँ सब देखने हेबै जे बड़का बड़का पर्व जे जते छै से महिलासँ जोड़ल, समाज पुरुष प्रधान, पितृसत्तात्मक। आ पूजा पाठ करी तऽ कालीके पूजा करी, शक्तिके पूजा करी, लक्ष्मीके पूजा करी। शक्तिके लेल देवी दुर्गाके आराधना, विद्याके लेल सरस्वतीके आराधना, धनके लेल लक्ष्मीके आराधना। समाज पितृसत्तात्मक आ संस्कृतिमे महिलाके, नारी स्वरूपाके आराधना, ई दूटाके अन्तर्द्वन्द्व बुझनाइ बड़ा कठिन। कहियो तऽ रहल हेतै जे सामञ्जस्य रहल होइ, रथके दूटा पहिया जकाँ चलल होइ, लेकिन अखनके पितृसत्तात्मक समाजमे से नहि छै। पहिला अंकमे हमर श्रोता सब, नवतुरिया सब किछु बेसी, तऽ एकटा टिप्पणी रहै जे कका दलानके बात केलियै, चौकीके बात केलियै, लेकिन काकी सबके तऽ दलान पर जायके अनुमति नहि रहै। काकी सबके, माय सबके जीवन केहन छलै होत, सेहो कनि बात करितियै ने। तऽ हमरा पुस्ताके लोकसब ओना कहत जे नहि, पहिने बड्ड नीक रहै, आब खराब होइत गेलैए। हम से नहि कहब। बड्ड कठिन जीवन रहै माय, काकी, भौजी, दीदी सबके सन 60-70 के दशकमे। तऽ हम पढ़ुआ कक्काके चौकी पर चौकीबाजी केने रहौं पहिला अंकमे। आइ हम पढ़ुआ काकीके दुर्खाके दुख से चटाइ पर से सुनाबऽके कोशिश करब। अन्तर्जालके चटाइ, चटाइ तऽ भेटनाइयो मुश्किल भऽ गेलै। कते गोटेके याद हैत, अखनो गाम घर दिस छै, चारू कातसँ जे घर रहै छै ने, तऽ दलान परसँ भीतर आङ्गन भीतर जायमे असोरासँ एकटा गलियारा जकाँ रहै छै, दुर्खा कहै छलै। तऽ दुर्खामे पहिने ढेकी गड़ायल रहै छलैए, जाँता रहल लागल, 2-4 टा सूप रहल एम्हर ओम्हर, चटाइ बिछायल रहै छलैए। आ धान उसनला से कहियो काल बड़का चूल्हा सेहो रहल, जाहिमे कि कनि बेसीसँ जारन लगायल जा सकै तेहन। कठिन जीवन कहलहुँ ने, कठिन जीवन रहै। धानके दौनी होइ छलै, धान तऽ धानके आनू तऽ सबसँ पहिने ओकरा फटकि कऽ, उसैन कऽ, सुखा कऽ, तब ढेकीमे कुटि कऽ, कुटलाके बाद ओहिसँ चाउर बनै छल, निकलै छलैए। तऽ चाउर गेल कोठी दिस, किछु खुद्दी निकलै छलैए, तऽ खुद्दीके ओलायल गेल, ओकर रोटी बनै छलैए। खुद्दीके रोटीपर नून तेल मिरचाइ आ आमके अचार होइ, प्याज होइ, अखनो स्वाद मुँहसँ नहि उतरल अइ। कतबो अहाँ पिज्जा ऑर्डर कऽ कऽ घरमे मङ्गा कऽ खा लिअ, जे खेने हैब खुद्दीके रोटी तिनका एखनो याद हेतनि। उसना चाउरके ओहुना पीस कऽ सेहो उसना चाउरके रोटी सेहो नहि बनै छलै से बात नहि, बनै छलै, लेकिन खुद्दीके रोटीके किछु बाते आओर। तऽ माय, काकी, भौजी, दीदी सब ओहिठाम दुरखामे बैस कऽ, जकर काजो करऽवाली रहल से अपन ढेकियो चलि रहल अइ आ गप्पो चलि रहल अइ, हे काकी सुनलखिन है बात, आ चटाइ पर बैस कऽ सूपो चलि रहल अइ, केओ जाँता पर सेहो लागल अइ, तऽ काजो भेल आ गप्पो भेल। ओना बड़ा कठिन जीवन छलैए नारी सबके, हम कहबे कयलहुँ शुरुओमे, एखनो फेरसँ कहै छी। मर्द सबके तऽ बड़ा आसान, जखन भेल पेशाब करऽके भेल तऽ दलानमे एक कात भऽ जाउ, धोती लुङ्गी जे अइ से अपन उठा लिअ। दीर्घ शङ्काके बात भेल तऽ लोटा लिअ, पोखरि दिस टहलि दिअ भीड़ पर। जनानी सबके बड़ा दिक्कत होइ, अन्हार होबऽसँ पहिने कि सबेरमे या अन्हार भेलाके बाद साँझमे। मर्द सब तऽ केम्हरो चलि गेली, जनानी सबके कनि आओर खोजऽ पड़ै छलैए, तऽ बसबारी दिस जाय पड़ै छलैए, जतऽ साँप कीड़ाके ओतबे डर, एक तऽ अन्हार ताहिपर साँप कीड़ा, टॉर्च सबके घरमे नहि रहै छलैए। पोखरिमे हाथ मटियाबऽके तहिना समस्या, पानिके बहुत समस्या रहै, इनारके पानि लोक पीबै ने, जकरा पानि भरनी रहै छलै तकरा तऽ किछु सुविधा जे पानि भरनी पानि आनि देलक, नहि तऽ डोल लऽ कऽ जाउ, घैलामे पानि आनू, झाँपि कऽ राखू, पियऽमे, खाना बनाबऽमे। चूल्ही भरि दिन बरले रहल, सबेरमे नाश्ता, तऽ फेर पनपियाइ, खेनाइ, बेरहटिया, फेर साँझमे खायके व्यवस्था, दूध औँटऽके, दही पौरऽके व्यवस्था करऽके, चाय पियऽके चलन अयलै तऽ लगभग भरि दिन कहबे कयलहुँ जे भरि दिन चूल्हा बरिते रहै छलैए, पसीना पसीना देह रहल। एहनमे पेशाबो लागल तऽ कनि आओरमे बाड़ी दिस टाट जकाँ लगायल रहै छलै कोनपर, उम्हर निकलि गेलहुँ। देखल तऽ नहि अइ, कहबी अइ हमरा जे कहबी छै आ पढ़ने छी खास कऽ कऽ हिन्दी साहित्यमे, जे काकी माय सबके पुस्तामे खेनाइ कम कऽ लै छलैए, जे दिनमे कहीं जाय पड़त पोखरि दिस तऽ केना जेबै से, ओहन अत्यावश्यक कहियो काल पेट खराब भऽ गेल ताहिके लेल टाट बेरल रहै छलैए बाड़ीमे। देख रहल छी हमर आवाज एखनो नीक नहि भेलै, लेकिन रहल नहि गेल तऽ आदीवला चाय लऽ कऽ बैसलहुँ हँ, जे गला कनि बीच बीचमे साफो होइत रहत। तऽ नारीके कठिन जीवनके बात, ओहूमे कठिनाइयोमे अपन समय निकालि कऽ काजो करै छी आ गप्पो करै छी। चूल्हो लग गप्प भेल, आङ्गनोमे गप्प भेल, जाड़ महिनामे आङ्गनमे आ गर्मीमे बेसी गप्प दुरखामे चटाइ पर होइ छलै, जेना दलान पर चौकी पर, चाहे पुलिया पर पुलियाबाजी। तऽ चौकीबाजी पुलियाबाजी जहिना होइ छलै तहिना चटाइबाजी होइ छलै दुरखामे। दुरखा नाम कतऽसँ एलै सेहो हमरा बड़ा, हमरा लगैए जे दुखे दुख ओतऽसँ जे शुरू भऽ जाइ छलै ने, जे दलानसँ के असोरासँ आङ्गन दिस लगली कि दुख शुरू भऽ गेल। नारी जीवनके दुखके शुरुआत दुर्खाएसँ शुरू भऽ जाइ छलै, शायद ओहिसँ नाम आयल छै कि दुख नहि कही, हम भाषा शास्त्री नहि छी। नारी दुखके व्याख्या बहुत केने छै, दुख कम करऽके प्रयास बहुत कम भेल अइ। हरिमोहन झाके एकटा कथा, खिस्साके नाम हमरा नहि याद अइ, लेकिन मिथिला क्षेत्रमे व्याप्त बाल विधवाके बारेमे खिस्सा छै। ओहिमे एकटा पंक्ति छै जे हम आइ तक नहि बिसरलियै हँ। ओ पात्र, नारी पात्र कहै छथिन एकटा पुरुष पात्रके जे स्त्रीगण जहन नोर बहाबय लागे तऽ गामक गाम दहा जाय। तऽ माय काकीके जे पुस्ता रहै हुनका सबके नोरो बहाबऽके अवसर नहि भेटै, नोरो बहाबऽके लेल औपचारिकताके प्रतीक्षा करऽ पड़ै, जे ककरो विदागरी हेतै तऽ ओही बहाने किछु नोर बहि जायत, नहि तऽ नोरके पी कऽ, दुःखके पी कऽ बाँचऽके जीवन रहै। कतऽसँ शुरू करी, बड़ा मुश्किल लगैत रहैया। जे कहै छै जे जे आदमी जूता पहिरै छै ओकरे उहे जनै छै जे कतऽ दुखाइ छै। तऽ नारीके पीड़ा पुरुष भऽ कऽ सब बुझनाइ सम्भव नहि छै। एकटा तऽ आधुनिक बात करब जे यदि कोनो पुरुष छी, अपन साथीके प्रतीक्षा करऽके अइ तऽ चायके दोकानमे बैस कऽ प्रतीक्षा कऽ सकै छी। कल्पना करियौ जे कोनो बेटी अइ, बहिन अइ, ओकरा कोनो सखीके प्रतीक्षा करऽके छै सड़क पर एसगरे, तऽ ओकर की हालत हेतै? चायके दोकानमे जाकऽ नहि बैस सकैया, कोनो दोकानके आगूमे ठाढ़ नहि होबऽ सकैया, बस स्टैंड पर एसगरे ठाढ़ रहतै तऽ ओकरा की झेलऽ पड़तै, केहन आँखिके देखऽ पड़तै, केहन बात सुनऽ पड़तै, हम अहाँ कल्पनाओ नहि कऽ सकै छियै। बसमे भीड़मे यदि ठाढ़ छी, बैसलो छी, तऽ की भोगऽ पड़तै कल्पनाओ नहि कऽ सकै छियै। तऽ एखन आधुनिक रूप छै, ओहि समयमे अपने किसिमके रूप रहै। तऽ ई पीड़ाके सहऽके तरीका माय काकी सब किछु किछु निकालि लेने रहै अपनो अपन समयमे। दुःख जे रहै छै ने, तऽ दुःखके तऽ सहऽ पड़ै छै। तऽ सहऽके जे तरीका होइ छै, ओहि तरीका सबमे एकटा की रहै जे जीवनके जे विभिन्न समारोह सब होइ छै, जन्मके समारोह भेल, छठिहार भेल, मूड़न भेल, चूड़ाकरण भेल, उपनयन भेल, विवाह भेल। विवाहके बाद तऽ फेर शुरू भऽ जाइ छलै जे चतुर्थी भेल, ताहिके बाद भार अबैया जाइया, ओहिमे कोजगराके सेहो होइ छलै, विदागरी भेल, फेर बजाबऽके बात भेल। तऽ ई सब प्रक्रियामे गीत गाबऽके, सब गीतमे देखबै जे सुखो छै तऽ ओहिमे अहाँके आवाजमे बड़ा पीड़ा अनुभव होयत मैथिली गीत सबमे। आ समूहमे गाबऽके चलन छै, एसगर गाबऽके चलन नहि छै। दुःख जे होइ छै ने से समूहमे घटि जाइ छै, किछु ने किछु जरूर घटै छै। तऽ से एकटा छलैया। दोसर छलैया पर्व त्योहारके। पर्व त्योहार, फेर हम हिन्दी साहित्यके एकटा बात लायब। पर्व त्योहारमे सबसँ बेसी काज करऽ पड़ै छलैया स्त्रीगणके, मुदा प्रतीक्षा सबसँ बेसी पर्व त्योहारके सेहो स्त्रीगणके। की हेतै कारण, सोचि कऽ देखियौ तऽ एकटा दैनिक जीवन जे बड़ा सुखा दुःखसँ भरल, ओहिसँ एकटा मुक्तिके अवसर भेटै छलै पर्व त्योहारमे। काज कते बढ़ि गेलै देखियौ तऽ, घर आङ्गन नीपऽके, टाटके घर अइ तऽ लेबऽके, पक्कियो घर अइ तऽ सर सफाइ कराबऽके, सब काज आखिर शुरू भऽ जाइ छलैए। ताहिके बाद तऽ सुनेबे केलहुँ हँ जे एकटा चाउरे बनाबऽमे कतेक बात, ओकरा फेर सुखाउ, ओलाउ, ताहिके बाद सर सामानके मिलाउ, सर सफाइ सङ्गे से सब भेल। किसिम किसिमके पकवान बनाबऽके बात भेलै। माछ मासुवला खायवला घर छी तऽ मर्द सब तऽ कीन कऽ आनि कऽ धऽ देलक, बाँकी सिलौटपर मसल्ला पीसऽसँ लऽ कऽ किसिम किसिमके जोड़ मिलाबऽसँ लऽ कऽ अलगसँ चूल्हा ठाढ़ करऽके बेसी घरमे हमरा जनैत नहि जाइ छलैए भनसावला अपन चुल्हीपर से नहि चढ़ै छलैए माछ माउस। अलगसँ चुल्हीपर ओकरा चुल्ही कहियो काल तऽ जकरा ओहिठाम नहि रहै छलै अलगसँ बनाबऽ पड़ै छलैए से माछ माउस बनाबऽके से सब होइतोमे समयके मापन जे होइ छलै से कोन पर्व आ कोन त्योहारसँ होइ छलै। दोसरके की बात कहबै, अखनो हमर घरमे हमर श्रीमती जी छथिन, कहैत रहथिन जे आब दसैँ गेल कोजगरा छै, आब आइ फेर अखन फेर कहथिन जे आब कोजगरा गेल, आब दियाबातीके समय एतै, भरदुतिया एतै, छठि बेर अहू बेर गाम नहि जा सकबै, कोविडके एतेक हल्लामे कोना जेबै, प्लेन तऽ चलै छै, भाड़ाओ किछु सस्ता भेल छै, लेकिन डर तऽ सबके छै। गाम घरमे तऽ एतेक समस्या भऽ गेल छै, लोक मास्को नहि लगबै छै, बुझबै, उल्टे कहत कहाँ दन। गप भेल रहै फोनपर जे केओ मास्क ककरो पहिरने देखै छै तऽ ओकरा खौंझाबै छै टोल पड़ोसके लोक कि हौ मास्क लगेने देखै छियौ, कोविड लगायल हो कि नेपालसँ राजधानीसँ। तऽ चेतनाके स्तर तेहन छै, तेहनमे यदि घरमे बूढ़ पुरान होय, धियापुता होय, तऽ जन्मल छी तऽ एक दिन मरऽके तऽ सबके छैहे, ई बात ठीक छै जे जन्मल अइ ओ मृत्युके प्रतीक्षाएमे जीवन बीत जाइ छै, इहो बात सही छै। जानि बुझिकऽ लेकिन ओ समस्याके तऽ नहि आनऽके नहि, कोनो बहुत कठिन काज नहि छै मास्क पहिरनाइ। देखियौ जनानी छी तऽ नुआएसँ मुँह नाक झाँपि लेब, माथ झपै छी लाजे से होइए, आ जीवन जोगनाइ तऽ ओहिसँ महत्वपूर्ण बात छै, तऽ नाक मुँह झाँपऽमे कोन समस्या। कुर्ता सुरुवाल पहिरै छी तऽ चद्दरि हैत, जीन टी शर्ट पहिरै छी तऽ जेबमे रुमाल रहैत होयत सेहे बान्हि लिअ दोहरा कऽ, मास्के खरीदऽके जरूरी नहि छै। एतेक करऽमे कोनो बहुत मुश्किल काज तऽ नहि छै ने। जे कायिक दूरी कहै छै जे 2 मीटरके अर्थात 2 गजसँ किछु बेसी 6 फीटके लगभग, ओ सब ठाम रखनाइ सम्भव नहि होय, लेकिन जतऽ सम्भव छै ततऽ तऽ कऽ सकै छियै नहि। भीड़ भाड़ कनि कम करबै तऽ की हेतै, फेर हेतै ने अगिलो साल दियाबाती, अगिलो साल भरदुतिया हेतै, अगिलो साल छठि हेतै, अगिलो साल कोजगरा हेतै। बाँचब तऽ फेर सब देखब ने, जतरा जेना भेलैए तहिना जतरा तऽ फेर हेतै ने, मेला तऽ फेर लगतै ने। तऽ से कनिक ध्यान देबऽके। आ जहिना चौकीबाजी पर एकटा बात करू दोसर दिस चलि जाइ छै, चटाइबाजी पर तऽ आओर बेसी। चटाइबाजीके हम धियापुता रही तहिएके याद अइ, नम्हर भेलाके बाद तऽ हमसब दुरखामे नहि बैसै छलियै, दलाने पर बैसै छलियै, बहुत धियापुतामे याद अइ। चटाइबाजियोमे बहुत बात सब होइ छलैए, जेना याद अइ ककरो व्यक्तिगत जीवन केहन छै, घरवला सङ्गे सम्बन्ध केहन छै, दियादनी सबमे केहन सम्बन्ध छनि, धियापुतासँ की अपेक्षा, साउस ससुरसँ केहन छनि सम्बन्ध, खास कऽ कऽ अड़ोस पड़ोसके देखा कऽ हे गे दीदी सुनलही फन्नाके तऽ एना छै, ओ फन्नाके जे एना छै ओहि कहमे ओहिके मार्फत अपन दुःख अभिव्यक्त होइ छलै, हमरा एना अइ तऽ केना कहबै। तऽ तेना तेना कऽ से दुर्खाओमे गप सब होइ छलैए। तऽ सुनेलहुँ जे कोपिंग मैकेनिज्म जकरा अंग्रेजीमे कहै छै, सहक एकटा तरीका समारोह रहै, सहके दोसर तरीका रहै जे पर्व त्योहारके प्रतीक्षा सब दिन। आब भऽ जेतै नहि, देखबै छठि तऽ हमर श्रीमती जी कहऽ लगथिन जे छठिमे तऽ नहि गेलहुँ, बुझाइ एहिबेर विवाह पञ्चमियोमे जनकपुर जायके अवसर नहि भेटत, विवाह पञ्चमी भऽ जेतै तकर बाद फेर भऽ जेतै जे तिला संक्रान्तिो बुझाइए आब केहन होयत, कहिया एतै कोविडके वैक्सीन से नहि जानि, तकर बाद से फेर शुरू भऽ जेतै। ताहिके बाद की होइ छै, जुड़ शीतलके बात होबऽ लगतै। जुड़ शीतलके बाद के बात फेर शुरू भऽ जेतै जे गोसाइँके पातरिमे अहू बेर नहि गेनाइ हेतै, सब जिम्मा भाइये सबके रहतै, दियादनिये सबके रहतै। तऽ एहि किसिमसँ सँ पर्व त्योहारके प्रतीक्षा सब काज करितोमे, करऽ पड़ितोमे, काजके दबाव बढ़ितोमे गाम पर देखबै अहाँ, कहियो ध्यान देबै, औरो समयमे माय, काकी, भौजाइ, दीदी, आब तऽ हम कह सकै छी जे कतेक पुतहुओ सब, बेटियो सब ओहुना भरि दिन लागले रहऽ पड़ै छै। पर्व तिहारमे ओहूसँ बेसी सुतऽके समय बहुत कम, ओहो कनिक देर लए सुतऽके जे समय भेटल, सब गोटे जमा भेल रहै छै तऽ एकेठाम बैस कऽ गप्प बेसी देर चलल आ सुतनाइ कम होइ छै। तऽ दुर्खामे आङ्गनमे रौदमे आ गर्मीमे रौदमे, जाड़मे आङ्गनमे आ गर्मीमे दुर्खामे ई दुःख सुखके गप होइ छलैया। तऽ ओहूसँ किछु पीड़ा कम होइ छलैया, किछु पीड़ा समारोहके मार्फत, किछु पर्व त्योहारके मार्फत। आ चारिम जे एकटा तरीका छलै पीड़ाके कम करऽके, ओ चारिम तरीका छलैया, अंग्रेजीके शब्द छै सब्लिमेट करऽके, हमरा मैथिलीमे नहि भेटल एकरा, एकर शब्द कोनो हिन्दियोमे नहि भेटल, जे अपनाके अपन पति या अपन धिया पुतामे एकाकार कऽ देनाइ। तऽ हमर जे ओ छथिन नहि, तिनका तऽ बड्ड प्रशंसा भऽ रहल छै। एहिबेर मेयरमे जितलखिन हँ, बड़ा वडाध्यक्षमे जितलखिन हँ, हुनका तऽ सांसद जीसँ सोझे पहुँच छै, कुर्सी भेटै छै। हमर बेटा एहिबेर 90% नम्बर आनि कऽ मैट्रिक पास केलक हँ। एहिबेर तऽ हम ओकर कहुना हेतै खेतो बेच कऽ तऽ इंजीनियरिंग पढ़ाइए कऽ छोड़बै, घरो बेच कऽ डॉक्टरी पढ़ेबै। तऽ अपनाके एकाकार करा देनाइ। ई गहना कथी लेल रखने छियै? सासु ससुरके इलाज नहि करेबै तऽ गहना राखऽके अर्थ की? बैंकोमे राखि कऽ करेबै की? तऽ दोसरके सुखके लेल अपन दुःखके बिसरि गेनाइ, सब्लिमेट कऽ देनाइ, कोपिंग मैकेनिज्म सहऽके एकटा ओहो तरीका, चारिम तरीका से रहै। आ पाँचम तरीका जे रहै से मौनताके, नियतिवादके। ऊपरवला सब देखै छथिन ने, देखै छथिन कि नहि से नहि कहब, हम अहाँ मातृशक्तिके पूजा करै छी आ ऊपरवला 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 देखै सब छथिन, ओ खाली देखै छथिन बेसी काल। देखियौ अखने ऊपरवलाके नाम पर फ्रांसमे की भऽ रहलैए, आदमीके काटि रहल छै। जे धर्म शिक्षा देने छै शान्तिसँ रहू, से धर्म काटऽके, ताहि धर्मके नाम पर कटा रहल छै। मलेशियाके प्रधानमंत्री कहि रहल छथिन जे नहि, कटनाइ, हिंसा केनाइ कोनो खराब बात नहि छै। तऽ ई धर्म जे भऽ गेलै घृणाके एकटा तरीका बनि गेलै। एकरा केना कऽ फेरसँ प्रेम पर फिरता लाबी, सेहो एकटा ओहूमे महिलाके आगाँ एनाइ। जाधरि पुजारी, पुरोहित, पंडा, चर्चके पादरी, मौलाना सब पुरुषे रहता तऽ ई हिंसात्मके रहत ई सब धर्म सब। एकरा यदि प्रेम दिस आनऽके तऽ ऊपरवला नहि, ऊपरवालीके प्रार्थना से शुरू करऽ पड़त। हमर फोनमे छै की छै नहि कहब, ई हमरा कहैए जे 30 मिनटसँ बेसी रिकॉर्डिंग नहि कऽ सकै छी, ताहि दुआरे एहिसँ पहिलका अङ्कमे सेहो भऽ की गेल रहै जे हम कोशिश केने रही किछु आओर कहऽके, लेकिन हमरा एकदम तुरत बन्द भऽ जाय पड़ल जे हमरा कहलक जे अहाँ आब एहिसँ बेसी बात नहि कऽ सकै छी से। तऽ अहाँ कहब जे की करऽ सकै छियै तऽ महिलाके पीड़ा कम करऽके उपाय की छै? हमरा याद अइ सब बात तऽ आब केना कहू, सुगा बहुत बड़का गाम छै। सार्वजनिक कल सन 60के दशकके शुरूमे चलि आयल रहै चापाकल, तऽ इनारसँ पानि आनऽके समस्या किछु कम भेलै। व्यक्तिगत आङ्गनमे कल गड़ाबऽवला सुगामे बहुत कममे से हमरो आङ्गन एकटा रहै। शुरूके 4-5 टा पहिले रहै, से दाबी हम नहि करब, शुरूके 4-5 टामे से जरूर हमर एकटा रहै। तऽ पानि आनऽके एकटा सुविधा भेने कतेक आसान भऽ गेलै कल होइतोमे। सोचियौ यदि नलके सुविधा भऽ जाइ तऽ आओर ओहिसँ कतेक नीक हेतै। कोनो बहुत मुश्किल काज तऽ नहि छै, प्रविधि आगाँ बढ़ि गेलैए। नलके व्यवस्था करू, नलके सङ्गे सङ्गे ढलके व्यवस्था करू। जे पानि बहऽके रास्ता नहि हेतै तऽ माछी मच्छर से नहि छोड़त, तऽ सर सफाइ जे रहत से नहि होअ सकत। तऽ नलके व्यवस्थासँ पहिने ढलके व्यवस्था करू, तकर बाद नलके व्यवस्था करू। आ तेसर जे काज छै से घर घरमे यदि सम्भव नहियो होइए तऽ जे कहै छै ने पैखाना टट्टीके अवस्था सार्वजनिक रूपमे टोल टोलमे तऽ कयल जा सकैए ने, जाहिमे एकटा जनाना होइ, एकटा मर्दाना होइ, ओकर सर सफाइके व्यवस्था होइ, से तऽ कयल जा सकै छै ने। जमीन कहबै जे हमरा तऽ एकेटा कोठरी अइ, ओहिमे हम खानो बनबै छी, सुतबो करै छी, तऽ ओतऽ हम खधिया खानि कऽ कतऽ बनायब पैखाना टट्टी। ओना किछु गैर सरकारी संस्थाके प्रचारके चलते किछु लोकके सेहो करऽ पड़ल। समाचारमे आयल रहै, हमर बेटी एकटा बड़का लेख लिखने रहै एहिके बारेमे जे कतेक कठिनाइ छै। तऽ गैर सरकारी संस्थाओ सबके आग्रह अइ जे सार्वजनिक टट्टी पर ध्यान दियौ आ सर सफाइके व्यवस्था करियौ। तऽ नलके व्यवस्था, ढलके व्यवस्था, सार्वजनिक टट्टीके व्यवस्था, ई 3टा सर सफाइके व्यवस्था होइते की भऽ जेतै जे रोग बहुत कम अपने आप भऽ जायत। व्यक्तिगत सर सफाइमे साबुनसँ हाथ धोबऽके, हमसब बच्चा रहियै तऽ हाथ मटियबियै, नहि जानियै जे माटिसँ कोनो हाथ साफ नहि होइ छै, छाउरसँ बल्कि होइ छै। लेकिन आब तऽ गैसपर खाना बनैए, बिजलीपर खाना बनैए, छाउर कतऽसँ आनब? तऽ छाउर जँ नहि भेटैए तऽ साबुनमे किछु खर्चा तऽ करऽ पड़त। दारू पियऽके खर्चा किछु कम करू, नहि? आ समय जे कहै छियै जे बड़ा मुश्किल भऽ गेलैए, पोषणके मात्रा बढ़ाबऽ पड़त। हमही कहलहुँ हँ जे रोटी नून खेनाइ शौख रहै छलऽ, तऽ हमरा सबके समयमे पोषणके व्यवस्था बहुत खराब रहै। आब अहाँके फल फूल भेटै छै, तरकारी भेटै छै, तऽ तारी दारू कनि कम करू आ पोषण पोषक भोजन पर जाउ, कनि व्यक्तिगत सर सफाइ पर ध्यान दियौ। एतेक जे करबै तऽ नेना भुटका, धियापुता, बूढ़ पुरान जतेक कम बीमार रहबै, नारीके चिन्ता ओतेक कम रहतै। आ नारीके सम्मान करऽके बात खाली कानूने बनेलासँ नहि होइ छै। देखियौ जे देश संसारमे आगाँ बढ़लैए, जे समाज आगाँ बढ़लैए, ताधरि आगाँ नहि बढ़तै जाधरि महिलाके पूर्ण सम्मान नहि भेटै। ई बात तऽ 12वीं शताब्दीमे कर्नाटकके बसवा कहि देने रहथिन, ई बात तऽ रहीम कबीर 15वीं शताब्दीमे कहि देने रहथिन, आ एखनो धरि ओहिमे लटकल छी। इस्लामके एतेक जे बदनामी भऽ रहल छै, एकटा बड़का कारण से नारीके उचित स्थान नहि भेटऽके कारणसँ सेहो भऽ रहल छै। नहि तऽ आधुनिकताके अर्थ ई बराबरी दिस सेहो चली, सेहो प्रार्थना अइ। करऽके बात बहुत छल। हमर ई फोन कहऽ लागल जे अहाँके 30 मिनट पहुँचऽ लागल, तऽ अखन आब फेर अहिना कोनो मौका भेटत फेर आयब। दोसर अङ्क अहाँ सबके केहन लागल से जरूर हमरा जानकारी देब। आ एकटा जे श्रोता दर्शक हमरा कहलथि जे सर अहाँ कोनो मनोज वाजपेयी छियै जे अहाँके बिना कहने लोक सब्सक्राइब करत, लाइक करत, शेयर करत, कनि अनुरोध करियौ ने। तऽ सेहे बात छै। तऽ आब यूट्यूबमे छै, अहाँ सब शेयर करब, लाइक करबै तऽ किछु बेसी लोकके ई खिस्सा पेहानी, ई चौकी बाजी, ई चटाई बाजी सुनऽके मौका भेटतै। तऽ से कहैत अखनके लेल शुभरात्रि। फेरसँ कोजगराके बहुत बहुत शुभकामना। नमस्ते। आ जरूर जानकारी देब केहन लागल से बात। धन्यवाद, सुनलहुँ एतेक ध्यानपूर्वक।